छी कथी ए, एक चोर सुनू ना पसीना जोड़ी सुनू ना ई साड़िये लेके छल त एक बार हमरा सेक कहती ना हम दऽ देती साड़ी बना के अहाँ के लाज शरम नहीं होइया लाज शरम कथी के आँय, अहाँ के हम से कहबियो पाइ जब घंटा के हम से कहब पाइ लागल है कि 10 लाख रुपया लगेने छियै कुछो बुझाइ है भाभी कते टाइम लगा देलकै भैया अबै है कता भैया कहे नहीं मर है गेल अहाँ के भैया जर गेलै देखे में इतने सुंदरी है चाल छुछु भाभी कहै छी कि नया कंपनी के एक दोकान खुलले यऽ ओहि दुकान में नया नया खूब साड़ी ले बढ़िया बढ़िया तऽ जैती नहीं लाबे दुर्गा मेला के तो सुनू ना बहिन हम कथी कहै छी की? हमर घरवाला के ना अखन महीना रुकल महीना रुकल है अहाँ की बात करै छी भाभी आँय अरे पगली उ महीना नहीं तनख्वाह वाला महीना तऽ उहे हमहूँ समझली तऽ अहाँ की उ महीना के बात करै छी पैसा नहीं रहतै नहि तऽ हम जेहन चलाक छी ओहन तऽ अहाँ नहि छी भाभी चलू ने हमरा साथ अहाँ कथी करबै जाके चुराबे अहाँ सामान अयबै नहि अहाँ एनी रहब लेपटेने ओकरा आ एनी हम सबटा समेट लेबै आ गाँव समाज के लोग सब देखते तऽ की कहतै नहि देखतै अहाँ चलू ने अपन हमरा फंसू साथ हमरो फंसू छोड़ ए, नहि अपन काम बनता भाड़ में जाता गिलास के तऽ अहाँ सब बात छोड़ू आ चलू गेट लागल नहि हाँ, गेट चलू लागल हमरा छै। साथ चलू हाँ। अभी ते हम जाइ छी हमरा बारे में भाभी अहाँ के नहीं हम मालूम हम तो आँख बंद आ डिब्बा केना गायब होय है जे एक रत्ती में कह ले छियै हारा खेला करी तू अपने अपने सब कुछ सीख ना बाजी मार ना हमरा किया तू कुछ सिखेबे दीदी एना तऽ कहै छै तू जा भाभी एते पेन्है ओढ़ै छी जे कतऽसँ जाइ छै चर्चिल बाते बाते में लगा के चर्चिल किमे किमे ई सब सारी चोरी के सब हाँ कतऽ से सीखै छियै ई ओ तऽ हम बचपने से सिखने छियै चल हमरा सिखा दे तऽ ओते हम सिखा देबै चल, चल, चल। हाँ पता नहीं समझ में नहीं आवे है हाँ? अपन सामान बेच के उधारी दऽ के आ भलौआ खाओ अपन नाक काट के अब कहने पड़ोसी के जतरा समझे में नहीं आवे है कि की करू नहीं करू 10 लाख रुपया लगेने रहिए 10 लाख में जे जमीन खरीद के रख दितियै तऽ कम से कम वो 20 लाख के होइतै लेकिन ई 10 लाख के जे दुकान में लगा देलियै 1000 रुपया रोज नहीं बेच पाबै छै नगद में नगद नारायण 1000 नहि आ उधारी बेचे के लिए तऽ 10,000 एके बेर में लगा दै छियै मुखिया जी सीखा रेडीमेड ओहो मुखिया जी के यहाँ 5000 रुपया का उधारी 500 जमा बाप रे ई मुखिया सबके तऽ और कोनो बाते नहीं 5-5 हजार के उधारी भैया भैया कहै छी रुकू ना रुकू ना हिसाब अभी ई हाँ अच्छा। ई मुखिया जी के 5000 रुपया के उधारी आ 500 पीस बताओ हैं ई कहाँ के न्याय मास्टर साहब 3000 रुकू अहाँ ना बाद में करब हिसाब हमरा के सामान दऽ दियौ ना रुकू ना मास्टर साहब 3000 रुपया उधारी जिसमें 400 रुपया पेट मैं गई मैं एकर एकर तार कहते कि तनखी नहीं मिला 4 महीना पर कुछ नहीं कह सकते के ई पलटू सरकार पलटू सरकार यहाँ 12 महीना 12 महीना से 1200 रुपया उधारी रखे हुआ है भैया! की कहियो हमरा आर के सामान देबै के दोसर दुकान में जाउ कथी लेबै बोलू ना साड़ी साड़ी चाही ले के आइया साड़ी लेबै हाँ आ, हमरा दुकान में उधारी नहीं मिले वाला है अहाँ हमर कथी दिखाई दै छी अहाँ के गरीब भिखमंगी जे अहाँ से उधार लऽ जाय ना तो लेबै तऽ सब नगद नारायण दै पड़त पाइ तब नहीं तो अब उधारी बंद है हमरा दुकान में भैया हाथे हाथ लेबै हाथे हाथ देबै पैसा हाँ, तऽ आओ तऽ अच्छा आओ आओ भागो आओ तू नहीं सुनता गे आओ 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 एकरा तऽ देखै छी आगे से एते उधार तऽ ऊपर से तू एकर दुकान से सामान चुनी भाभी खाली अहाँ हमरा पर छोड़ि दियौ लेकिन आगे आगे होइ है कथी एकर बात सुन ले हाँ। हमरा बुते नहीं हो चोरी करल हम ओकरा बात में फसाबै छी की ओकरा खाली बात में लगेने रहब चलू ना, चोरेबै देखै हम। छी कथी करै अच्छा ठीक है खाली भैया अंदर आ जाओ हाँ, आओ आओ अंदर आओ ना ना हियां पर रहै छी अहाँ साड़ी देखियौ ने कतऽ है कौन में जते ई दराज खाली भ गेलै हैं उधारी के चक्कर में ई सामान के हियां रखे के छलै रखे के छलै ओहि दराज में एहिमे से आधा खाली भ गेलै हन एहि लगन में बुझाइ एकरा पूरा भरे पड़तै त्योहार के टाइम आ गेलै ना दूगो दराज खाली है एकरा भरि दै छियै हाँ ई सामान सब हाँ ई ओढ़नी सब चले वाला है चलते ई ड्रेस सब ठीक है हाँ ई कपड़ा सब बच्चा के आइटम तो भइए गेल है सियानो के आइटम भइए गेल है सुनू ना हमरा दुकान में ना फिक्स रेट है बुझलियै जे लेबै से फिक्स ई नहीं कि आब उ मोल जोले वाला काम नहीं लइके तऽ लिअ नहीं तो दोसर दुकान देखू हम तऽ आगे आगे कह देने छलियै कि हम सब नहीं करब मोल झोल हाँ तऽ ठीक साड़ी देखाबे तब ना देखियौ है 2 रुपया के सामान लिअ लेकिन अहाँ पैसा दिया पैसा तुरंत हमे लिअ दऽ देब। आ ई झोर झमेला घिच्चा तानी वाला हमरा नहीं झमेला पसंद नहीं है होती भाई ठीक है पहले हमरा आगे दिखाओ हमरा के साड़ी साड़ी दिखा दियौ कथी लेबै हाँ, साड़ी चाही नेट साड़ी वाला लेबै। हाँ। नेट वाला हाँ की नेट वाला साड़ी चाहिए हमरा। नेट वाला साड़ी हाँ चाहिए। जे गर्मी में दिक्कत ना हो। हाँ भैया उ नया कंपनी के लेली साड़ी सब अभी ल जाई गांव घर मेला अरे देखा ला। अरे अखनी तो एक एक वैरायटी के कपड़ा लेलिए जे देखबै त्योहार के टाइम में ना देखबै जे दिल खुश भ जात। तो वही की कपड़ा बुझलियै? चाहिए, हाँ। हाँ तो ठीक है, अहाँ सब खड़ा रहू ना, हम लोग जा कस्टमर के बाहर में खड़ा कर देबै, इन्हीं के अंदर लऽ हाँ, जाके सब देखबै, सुंदर देखा। चुरा लेबै की सामान। हमर हमर जे गार्जियन ने मना कऽ देलखिन कि जे सामान दी बाहरे से दी। ठीक है भैया, तो चलै छै हमर दोसर नहीं दुकान। अच्छा आओ आओ अच्छा, ठीक है, ठीक। आओ आओ आओ, बैठू बैठू बैठू, यहाँ पर बैठू। अच्छा। बैठू बैठू। बैठ गेलियै? हाँ। चलू। कतऽ के साड़ी? हाँ अरे देख ली, सब पूरा साड़िए भरल है ई जत्ते। हाँ हाँ देख लेलिए ना। इहे सब साड़ी। हाँ ए ना देखे से काम चलता जे खोल के देखबै हम। हैया देखबै छी ना, उ जत्ते नवका वैरायटी सब एहिमे है। सुन ना। देखाउ ने भाईजी। हैया हम ई सब नेट वाला देखिए। हाँ सुन ना, ओकरा जो पुरानका माल है ई हमरा नहीं पसंद है, छोड़ ई नवका माल यहाँ मंगेबे के लिए है, बुझलिए? ओ। हाँ दीदी के सुनियो ना, हम देखबै छी, देखियो ध्यान से। कि मैं के में साड़ी देखियो कत डिजाइन छै। हाँ। बहिन ई साड़ी तोरा पे खिलतो किया कि हमने पहिनी छै त भारी भारी साड़ी, समझली ना? कलियो को देखाउ ना। ई कभी देखिए। देखबै छी देखबै छी देखबै छी, देखियो। ई हम लऽ लै छी। देखियो। हम लऽ लिए। पहिले देखियो। लड़का वाला। देखियो। सुनै छी? हाँ। बात में लगेने रहू ना। ठीक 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 ठीक। तीनटा साड़ी। देखियो। ई वाला देखियो, ई साड़ी देखियो। हाँ देखै छी। सुनू ना, अहाँ से काम या। अच्छा उ सब बात छोड़िए ना, कहू ई साड़ी के दाम कते या? एहि साड़ी के? हाँ। एहि साड़ी के एक मिनट रुक जाओ, देख के बतबै छी। एकर ज्यादा दाम नहीं है। हाँ। एकर 2500 रुपया दाम। 2500? हाँ। गिमे गिमे। सबके 2500 रुपया। कथी? हमर अमीर छियै त एकर मतलब अहाँ हमरा से पैसा ठकब? नहीं नहीं, पैसा क्या ठकाओ? अरे सामान ए, 1500 के साड़ी अहाँ कहै छियै 2500 रुपया, कोन एंगल से? 1500 में नहीं मिलत, ठीक है? की बुझलिए? ई 1500, ई 1500 में नहीं मिले वाला एहन साड़ी है। सुनू ना। हम त सुनै छलियै अहाँके एकटा और दुकान है ना? हाँ, त उ है त ओइ पर उतरी में ना? हाँ। हाँ। ओइ पर हमर भाई रहे ना। चलै छै हमर ओतऽ से लऽ नहीं, नहीं। अहाँ जाते मोल झोल कर रहल छी। अहाँके भाई के एक बार कहबै त दाम कम कऽ के हमरा दऽ देब। अरे उ कुछो नहीं, आ यह सामान हो रहे और वह सामान हियो आवे, अहाँ के जे लेके से लिया। की बुझलिए? एकटा बात कहू, की? ई उम्र में अहाँ किया अथी दुकान खोल के बैठ गेलियै बुझियौ त? अरे भाई, बढ़िया पढ़ल- कमैतियै धमैतियै नौकरी आर करतियै। भाभी, अरे तोरी बनी पढ़ल लिखल छियै, नौकरी नहीं मिलत। भाभी, हाँ। कहली कि हमरा नहीं पसंद है, चलू। साड़ी नहीं पसंद पड़ैया? नहीं, हमरा नहीं पसंद। तो कथी करबै, गुदरी चलू? हाँ चलू। हैया देख लियौ, पैकिंग उकिंग कऽ के हम धऽ देलियनि भैया, कोई बात ना, हम दुर्गा पूजा के साड़ी ना दोसर जगह ठाम से लऽ लेब। नहीं नहीं, से बात नहीं कहियो, एना नहीं कहियो। रह दियौ ना, अरे लिया ना, सुन ना। आ रखू ना, रखू ना। नहीं बहिन उठ। अरे सुन ना। साड़ी के कीमत तऽ हाय, ई दाम तोड़बे नहीं करे छथिन, दाम की करबै? है, सुन ना, अहाँके ई से की बढ़िया बुझाया? हम किया नहीं गुदरी चल जाओ अहाँके भड़का भाई के दुकान पर, हुआं पे जेबै तऽ दाम उतर के हमरा अरे साड़ी दऽ देतै। अहाँके की बुझा, अपन गर्दन काटि के अहाँके दऽ दू? आँय, उधारी के वो सीमा होए, चाहे कुछो तऽ हम कहाँ कहै छी कि हमरा उधारी दऽ दियौ, हम तऽ अहाँके कहै छी कि दाम तक हमरा दऽ कम दियौ। बेसी करे ठीक है, अहाँ 5 रुपया कम में दियौ। हाँ। 2500 कर लें तो 5 रुपया में कम दियौ, कोई दिक्कत सुनू नहीं। ना चलतै। भैया, देखियौ हम बौआ कहलियै कि अहाँके भैया तऽ जखन जखन हम दुकान पे जाइ छी हमरा दाम कम कऽ के दऽ दैया। अरे ठीक। और अहाँ केहन छी? जे जे मुनासिब होत सएह ने कम करब, आँय, कि पूरा के पूरा कम कर देब? 1500 के साड़ी अहाँ कोन हिसाब से कह दिलियै 2500 रुपया? नहीं, ई 2500 के साड़ी है, ई जितने नया माल मंगले सब 2500 के है, मतलब बुझलियै? जे जते औरत आबै छै अहाँ सब से एनाहिते पैसा ठग लै छियै। नहीं, नहीं, कनी गाँव है ना, तो गाँव में कनी ज्यादा कनी रेट लगबे करे है। जेना बुझाय छै हम आर तऽ शॉपिंग करबे नहीं करै छी, हमरा आर के साड़ी के रेट नहीं मालूम या। भाभी, हाँ। एते बकवास करे के नहीं है, चलू हम जाइ छी दोसरी दुकान। नहीं, नहीं, सुनू ना। दाम बहुते पैसा है। सुनू ना, 5 रुपया नहीं, 10 रुपया कम दियो। नहीं, दस ओते रुपया? नहीं चलऽ हाँ। वाला, नहीं। नहीं चलते, 1000 रुपया हाँ। कम कर। नहीं, खाने की बुझलियै? कम कऽ दियौ भाई। नहीं, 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 काम नहीं होय वाला है। भाभी, हम तऽ नहीं, कहै छी, नहीं, नहीं, छोड़, नहीं, छोड़। पटऽ वाला, हाँ, चलू। आ तऽ सुनू ना बौआ, कथी हाँ। कहै छै, साँझ में अपन अपन घर वाला के लऽ के उहे करते मोल झोल की? हाँ, अपन आदमी के लऽ के। अरे सुन ना। कथी? है लिया ना। नहीं, अब नहीं है लिया ना, सुन ना। नहीं, नहीं, भाई। भोरे भोरे के टाइम है। बौआ छोड़ दे, कोई बात नहीं। भाभी, दोसर जगह बने अहाँ कऽ लेब। सुन ना। की बात करै छी, जे सोचने छली जे तऽ भऽ गेल। निकलू, चलू, निकलू। ए, सुनो ना, सुन ना। नहीं, लेकिन बौआ, भाई। अहाँके दुकानदारी नहीं बढ़िआँ निकलत चलै, है। बौनी भऽ जा, अच्छा, सुन हम ना। चलै छी। नहीं, नहीं, हमर नहीं सुनब। नहीं, निकलत जल्दी चलै के फंसबै की? नहीं। पता नहीं मोगी सब केहन आ गेल, लबरी सब जे सामान नहीं लेलक, अब फालतू में 2 घंटा समय बर्बाद कऽ के चलि गेल हन। पता नहीं आई सुबह सुबह केकर दर्शन भऽ गेल, आयल कस्टमर आ से नहीं लेलकै, एगो आयल कस्टमर नहीं लेलकै, बुझे पता नहीं समझ में नहीं आवे कि की भेलै नहीं भेलै। आँय बाप रे, एहि साड़ी में के साड़ी की भेलै? बैग कहि लोग मोगी तऽ नहीं छोड़ा लेलक। ये ये एने सुनू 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 सुनू, ये मोगी ये ए रुकू एक मिनट, रुकू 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 रुकू, एने आओ एने आओ एने आओ एने आओ। रुकू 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 रुकू। ए, की भेलै? रुकू एक मिनट। की? एहिमे चारि गो साबुन साड़ी छलै, ठीक है? चारि गो साड़ी है तऽ चारि गो साड़ी कहाँ मिले हमरा? तऽ हमरा की मालूम? एक मिनट, एगो दूगो एहि डिब्बा में साड़ी हेबे है। आँय, आ एहि डिब्बा में के साड़ी कहाँ गेलै? नीचा में होते गिर पड़ल। नहीं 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 नहीं, हमर दुकान में हम कहू 75 गो कस्टमर ले एगो अहाँ गेलै हन। चोरी पकड़ा गेल। की करिए, की करिए, की करिए साड़ी? हमरा की मालूम, हमरा कथी कर लिए? हाँ। ओ देखियो ना कता धो देलिए। ओके सुनू, ई सब बात ठीक नहीं है। अहाँ सब जे साड़ी लेलियै हन तहाँ दऽ दिअ हमरा, ठीक है? हमर किया लेबै साड़ी साड़ी? देखै छियै हमरा के हाथ में अहाँ एहन साड़ी। कस्टमर हमरा नहीं चाहिए, ठीक है? कि जते के बहुने तते के लाठी। आँय, ई 2000 के बेचम नहीं कि 2000 के हाथ से चोरी उरी नहीं करले के हम बात नहीं सुनली। संभालब तो हम जा, हम चलै छी तासे। एहिमे तऽ हम राखि देली ना भाई। कहाँ तऽ कहाँ गेलै साड़ी? साड़ी उड़ि गेलै, उड़ि गेलै। कहीं ओने गलती से वहाँ गिर पड़ल। हुआ के तो धो देले होतै। हाँ। अरे बाप रे, ऊ है लड़का सा, ऊ कथी है? कोनी उघारू तो। कते कहाँ कुछ नहीं। ऐ, ना सर नहीं हो गया। अचरा उघारू। अचरा उघारू कहै छियै। नहीं नहीं। केना हटाबी भाईजी? कनी अचरा हटाओ तो, कनी अचरा हटाओ वहाँ। भाभी, अब की करू आब हम? नहीं छै अचरा के नीचे कुछ। कनी अचरा हटाओ। गिमे गिमे। नहीं रुको, हम अपने से देख ले छी। नहीं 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 नहीं। एने घुमो, एने घुमो। ना सर नहीं हो गया, बेटी पुतो के देखियो। अचरा में से। देखियो, बाप रे बाप, ई साड़ी हे! अहाँ के लाज नहीं होइ छल जेहन साड़ी हमर चोरा लेली निपझनिया के बेटी कहीं के? ऐ, गाड़ी पर हमरा ठीक हे, ना। अहाँ गाड़ी नहीं पड़ू, अहाँ दुनू के हम अखनी थाना भेजै छी। रुकू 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 रुकू। नहीं नहीं नहीं। हमरा किया नहीं नहीं नहीं, एते बड़का अखनी एक सौ एहन काज नहीं करू, हम घर वाला सुनते तऽ की कहते हमरा? नहीं करे के चाही, अहाँ के घर वाला जे करे। भाईजी, एक मिनट सुन लू। बात सुनियो ना। हम अइली, हम साड़ी लेली, दुर्गा पूजा के टाइम है, मेला देखला नहीं छलै तऽ अइली, हम चुरा लेने तऽ छली। नहीं तऽ अहाँ एबै तऽ केकरो दुकान में कुछ चोरा लेबै? ताहिमे अहाँ रेट नहि कम करै छलियै तऽ। तऽ नहीं रे, हमरा पास बचतै तब ने हम रेट करबै कम, आ जाहिमे हमरा नहीं बचतै तऽ हम कहाँ से रेट कम करबै? भाभी। रुकू रुकू रुकू, कुछो नहीं, अहाँ सब बैठू, अहाँ गार्जियन के फोन करू, फोन करू अहाँ अपना गार्जियन। भैया सुना, आइ के बाद हम अहाँके दुकान में नहीं आयब। ओ कुछो हमरा माफ कऽ नहीं, दियौ। ओ कुछो नहीं। अहाँ जी, हमरा पास तऽ मोबाइल नहीं है। मोबाइल नहीं तऽ लिअ, मोबाइल लिअ, फोन करू, ठीक है? एक तऽ चोरी आ पता नहीं 75 को बहाना बतियाबै छै। भेलो सब तो फोन ठीक करै है। छियै, तोर भैया से मान हम खिया के रहबो आइ। ठीक है ठीक है, करू करू, अहाँ फोन करू। हेलो। हाँ हेलो। कतऽ छियै यौ? घर पर छी सुतल, की भेल? घर पर सुतले रहू अहाँ, जल्दी आउ ने। अथी कपड़ा के नयका दुकान नहीं खुलले हन हियाँ पर? हाँ। हुआँ पे आउ ना कनी। की आइए? आउ ना, बगल नवका दुकान नहीं, सीखा वस्त्रालय कहियो हुआं पहुंचेला। सीखा वस्त्रालय जे छै। ई सीखा वस्त्रालय? हाँ। हाँ, जल्दी आउ ना। भेलै की आ बताउ ना पहिले तब ना। आउ, सबटा बात हम कह देब। हौ यौ, अहाँ के घर वाली ना आ बहिन आयल छल हमरा दुकान में। हाँ। आ एगो जे सबसे महंगा साड़ी छल से चोरा लेलक छल। बाप रे, उ छौरी के नहिरो घिना देलकै, ससुरो घिना देलकै। अहाँ बाप रे हियाँ आउ। बाप। पहिले हियाँ फैसला करू, अहाँ आउ पहिले, हियाँ के देखियौ, अहाँ के घर वाली आ बहिन मिलके हमर साड़ी चोरा लेने छल। ठीक है, ठीक है, हम आबै छी, आउ पहिले। ठीक है। फोन पर हियाँ पर आउ तब बतियाबै छी। ठीक छै, ठीक छै। किया ई बात कह देलियै अहाँ? किए अहाँ सब चोर कहने केकरो तीमन आ केकरो जीमन? कहली आँय? सुनू ने भाईजी। हाँ। हमरा भाभी के रखलू, हम भागि जाइ छी हम। भाभी के रखलू? भाभी के रखलम, भाग जाइ छी कथी? ए, एक चोर सुनू ना। सीना चोरी। सुनू ना, ई साड़िये लेके छल तऽ एक बार हमरा सेक कहती ना, हम दऽ दीदी साड़ी बना के। अहाँ के लाज शरम नहीं होइया? लाज शरम कथी के? आँय? अहाँ के हम से कहब यौ? पाइ जब घंटा के हम से कहब। पाइ लागल है कि 10 लाख रुपया लगेने छियै, कुछो बुझाइ है? भाभी कते टाइम लगा देलकै, भैया आबै है। कता भैया? कहे नहीं मर गेल अहाँ के भैया, जरि गेलै। देखे में इतने सुंदरी है, चाल छुछुनरी, ये सीधे कहे सुंदर मौगी सब होबो करे छुछुनर, सब साड़ी सब चोरा लेने छले, बताओ। आँय? आज के बाद हम ई दुकान पर नहीं टपो। नहीं, टप्पो नहीं करब हमरा दुकान पर भूलो से, चोर आदमी सब कहीं के चोर। कता मर गेल अहाँ के भैया यौ? बाप रे बाप, ई मौत हमरा जिए नहि देत। ई साला किलियो कैसन है? बाप रे बाप, नाक में दम को हमरा रखि देने मम्मी। कते सुंदर साला हम सुतल छली, दोकान कते मजाल हमर बहू कतौ चोरनी। बाप रे, वो हम के गोरा दोकाने रहतै, आइ सारा काटि देबै हम आइ। बाप रे बाप, आइ दोकान वाला के छोड़बै ना, हमर बाबू एते चोरनी। हमरा तऽ मन में टेंशन, हमर बहिन के चाल नहीं ठीक है, ओकरा दिया को तऽ हम बतियेबै। हमर बहू एते सती सवित्री, बाप रे। ओहो, हम बहू के चोरी केलकै नहीं छै, चोरी केलकै तऽ बढ़िया से मिर्चा नहीं सब कुछ देबै। पहिले छै हम बाबू के कहला मंदिर पर। बाप रे बाप, की भेलै नहीं भेलै? बाबू हो, हो बाबू, अन्याय हो गला हो, हो बाबू हो, हो बाबू चलो ना हो, अन्याय हो गला। फोन के चला हो बाबू, गेल चला हमर कनिया बहिन का चला कपड़ा खरीदे ले। नहीं सीखा रेडीमेड में ओया फोन केने छला मतलब सुले सुतल। हाँ। की भेलै नहीं भेलै हो तऽ छौरी के तोरा घिना देलका। बाप रे, चल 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 चल, देखिए कहाँ है। बाप रे आय तोरा तोरा बाप के केने जाने हो रे? अरे मंदिर के पूजा कऽ के 10 बीघा खेती जोते छियै, ओकर ओ तऽ हइये औकात बाबू। ओकर औकात जे हमरा बेटी आ पुतोह के अथी करत आँय? ओकरा आइ पहिले हम नहि- देख लेबै। आइ नहि कथी? चोरी केने तऽ अरे, अपने ओइ सब चल कुछ जो, बा। 10 गो। आ एहन चल ने। दुकान लगे है। आ चल ने, आइ देख लूट लेबै। लेबै दुकान आइ। अरे, हाइये ये हौ। ये हाइये की बात की है? हो? की बात है? ए, हैं? की भेला हो एना क्या तू हमरा बेटा के तू फोन कऽ के जे तोहर बहिन आ अथी अच्छा, घरवाली कब चल के ओ हैं? ई अहाँ के घर वाली है? हे, तू चले गेला हो तो दिमाग से क्या गेला हन? बहिन के घर वाली है। तो हमरा की पता यहाँ घर वाली है। ये हमर बेटी है। हम वो केना हमर कनिया वाला, ई हमर बहिन भेलै। अच्छा अच्छा अच्छा। आइ हो एगो सामान की तोर चोरेल का आ तू नर्वसा गेला की? हम कहै छी हाँ। बताओ, बेटी पुतोह के ई लक्षण होय के चाही? की? एले साड़ी देखेला, देख लेलके, पसंद आ गेलै। पसंद आ गेलै तऽ की कहे, ई साड़ी है 2500 के। मान लू हम 2 रुपया 4 रुपया ना कम कऽ देबै कि 1-1 हजार कम कऽ देबै? हो बाबू। एक बात तू ही बता। हाँ। आइ तू हमरा से मांग मांग के खाए। हाँ। आइ हमरा बेटी पुतोह पर तू कहले, हम कहले दुर्गा पूजा है, जो आई दुकान में तू ल ली है, तो तोरा हैसियत की हो? हाँ, तऽ हमरा तोरा ऐसन के आइ दुकान 72 गो खोले के दुकान हैसियत देखा हो जान। तोरा ऐसन 10 गो दुकान यहाँ खड़ा। हाँ। तू कौन है? हमरा बेटी पुतोह के कोनो बात में तो तू चूता हमरा कहता तू। ये अपने आप के की समझे हो? तोरा चुपचाप केना कहतिया? हम सब सबके बेटी के पुतोह के हम चिन्ह घुरे हम छी। बताए आँय? कब तू ले लिहा? अगे की बात है गे? तू कहाँ के बोल ए, की बात है ये? चोरा के बाबूजी। हे? चोरा के में घुसा लेने छला सीधे। ए, चुप रहा तू। बाबूजी, सुनती ना कथी ये कहै। तोरे दुकान है। ए। गे तू बोल, गे बोल, की है गे? चुप रह, की कह? सुनू ना। हमरा ई वाला साड़ी पसंद भऽ गेलै, पैसा 2500 के, 2500 के। बात की है, तू बोल। तू हमरा से लेता पैसा? तोरा अहाँ लेते न, लेबै ना, एखनी दऽ आ लऽ जा। आ बाबूजी, हम हमरा जे साड़ी चोरा के जाइ छलियै त ई दुकानदार हमरा कथी कहलकै? तू हमरा साय बना ले, तू हमरा साय कहता, हम तोरा साड़ी दऽ देबो। ए, कुछ कहलकै कि नहि? बता। अरे। ई लक्षण कर। तोरा ई मौगी तऽ ई बात कहि देलकै, एकरो मर्दाबा के कहूँ कहूँ ई नहि हमरा पर रिमांड केस दे। एकरा तऽ हम कहिए नहि देलै दुकान के श्याम बना लू तऽ की भऽ सील गेलै? करा देबै हम बहुत। नहि, हमारी तोरा तोरा हमर बहू के ई मजा ले बोले के? नहीं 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 नहीं, हम माने तो हमारा बाप से मांग के खा छले, तोरा औकात नहीं छलो। तोरा एते औकात खाए के नहीं औकात छले तो नून रोटी खाना बाप से तो तू खा छले। तोरा ऐसा टुटपुजिया के की आ तोरा बहू के तो ई कहलू हमरा से बियाह कर, तोरा साड़ी देबो। तोरा मुंह नहीं खाते कारी, बाप रे बाप। अरे देख हम तू हमरा बेटी पुतोह के एहन बात तू किया कहला? हमारा दुकान में चोरी करता तो की चोरी करते तो तू एहन बात चोरी तू एहन बात देख तो खींच तो किया आई रास्ते किया हो, रास्ते किया हमरा बाप के मारे वाला, बाप के तू गलत किया बोला? हाँ? तोरा इज्जत प्रतिष्ठा नहीं हो रे? चोरी कर जुर्माना देती रहा हम एक कट्ठा में चोरी आ दुकान खरीद लेबो। उल्टे चोरी, उल्टे सुना चोरी। 112 वाला के फोन कर, सबके धर। 120 के फोन कर। हो दुकानदार, अहाँ के बात कोई नहीं सुना, नारिये के बात सुना सब। हाँ। कॉल लिया हेलो। फोन, हमरा नहीं डालो गया। सर, 112 से बोल रहे हैं? हाँ, हेलो। देखिए, हमरा दुकान में चोरियो कर लिया है। क्या हो गया? उल्टे हमरा पर सीना जोरियो कर रहा है, ऊपर से हम हमरा से लड़ाई करते झगड़ा नहीं कर रहा है। का कोई नहीं। लेडीज के ई बात तू किया बोल लो? सर, हम कहीं लोकेशन भेज देते हैं, जल्दी से सारी आइए। ठीक है, भेजिए जल्दी। जल्दी से बजा आइए। ले। जेकरा बजा के बजा ले। बुझे रे। बाबू। पलटुआ के नाम सुन कर बाबू। ओकर तो थानो बड़ा हिल के जतो। बाबूजी। बाबू, सुना ना। पहले तो की साला पूछी ना, सही बात है कि झूठे रे? ना हो देख, अच्छा पुलिसो के फोन करो ना, 700 के भीतर जब के बउआ की आगे करबे? रुका, तू ओकरा बाद में कोई पहले पता दे, पहले बहिन से पहले। पुलिस वाला के फोन करके सब बैठी 112 पर हे बउआ, हे धिया पुता के जाय से की करबह का नहीं तब होले तोरा जे हो ना पैसा। ए, छोड़ो ना, तू सब पाई की देबा। बाबू, बाबू, रुका। आवे छ दुकान में उल्टे चोरी कर जाओ। रुका रुका, पहले रुका रुका तू पहले। फट मार बैठल हन। अरे बाप पितिया मारे तो कथी भोगे बाप पितिया के मार कर शांत। हमरा अपना दुकान में चोरी कर चोरी नहीं कि नहीं चोरी ना। हाँ, तो ओकरा पुलिस के फोन कर। जल्दी। चोरी के लिए हन? हाँ भैया, हम चोरी के लिए। बाप रे बाप, ई छौरी नैरो नैरो घिनेल के, ससुरो घिनेल के। की कहे रे? बाबू, सही बात है, चोरी किए नहीं छौरी। आई गे तू कथी बाप के ख्याल केलही हैं? प्रतिष्ठित में नाम चले तोरा बाप के हैं। आ कनिया अहूँ कना साथ में लिए अथी कर हम देहन के तू घर चल, तोरा घर पर बाप रे भाई, ई तो सब जगह से नाक कटा के रख दी। बाबू, दुर्गा पूजा के टाइम छलै तऽ मेला देखा ना, हम चोरा लेने छली साड़ी। तो दुर्गा माता तू हमरा के तो खरीद दे तू तो हम साड़ी। भैया, भैया, सुन ना। आई हट, तू सब हे कथी भैया। भैया कहै छै? भैया, गलती होलो भैया, सुन ना भैया। उल्टे चोरी, उल्टे सीना चोरी। भैया। आई बाक भैया आई भाई। हे भैया, हे। गलती तोरा से समाज के अंदर है भैया, होए भैया। कुछो नहीं, हम बोलै छै समाज भैया। समाज हम नहीं माने छी। बुझलियै, हमर बहन चोरी केलका भैया, बुझलियै, हम गोर चोरी, लगै उल्टे छियै। सीना चोरी। भैया, तू सुना। दू फाट मार बैठल हन हमरा। ए साड़िया भैया। हाँ। ए साड़िया। अच्छा कोई बात नहीं। कते है इएह साड़ी हो गया हाँ ये साड़ी इएह साड़ी लेबा तऽ तोरा कहीं नहि भेलौ तऽ कहै इएह साड़ी लेबौ कते दाम है साड़ी के हँ? कनिया कोन तू पसंद केने छला कनिया कनिया कोन कोन साड़ी ई वाला हरियर के साड़ी पसंद करने छलियै ई वाला नीचा वाला नीचा वाला नीचा वाला निकाल कते भेलै दुनू के कते दुनू के दाम बताओ भैया कते भेला दुनू के 5000 भेलै 5000 5000 अच्छा ठीक है दुनू के पाँच साइड के हजार रखा सुन 5000 नहीं देबो बुआ एक एक गो रेट हम कह दै छियो तोरा 4500 रुपया देबो ना 4500 ना तो तू 5 रुपया कम में छोड़ो ना दिया बाबू, 5000 में बाबू। 5000 चल तू अते तो मान लियो तू 6000 रुपया हमरा से लऽ लिहा आ ककरो ई बात लिखे नहीं करिए कनिया दुनू आदमी साड़ी लऽ के तू जा आ एकर बाद हमरा लग तू अइहा आ पैसा लऽ के ओकरा दऽ दिहे तू बुझली अब हमरा शांत कर भैया गलती सलती ठीक है। गलती सलती माफ कर समाज के बहिने तोरो बहिन रहता भैया आ, गोर लग छोड़। सकै जे केलके से केलके और ठीक ना मम्मी भैया सबके कथी कथी बहिन जाइ छै कनिया हम मंदिर पर बुझला बाप रे करार चल चल भेज गए चल कहूँ के नहीं सब छोड़लक हमरा कहूँ के नहीं चल घर चल चल बाबू चल से आ देखलिए दर्शक बंधुबिन आँय, ई केहन कलक केहन अथी कस्टमर सब छलै उल्टे चोरियो केलक उल्टे सीना जोरियो केलक आ जाइत कला दू चारि हाथ मारियो के चलि गेल आ ओहिके बाद हम माफी मांगै छलै बताउ ई सब होइके चाही आँय अहाँ सब कम से कम अगर अहाँ सब ई वीडियो देख के अहाँ सब सतर्क हो जाओ अहाँ सब जे गलती ई सब केलकै हन से गलती अहाँ सब नहि करब बुझलियै आ एगो गलती हमहूँ कहि देलियै कि हम धर पर में कहि देलियै कि जे साड़ी लैको तऽ हमरा सएह कहि देना इहो बात मामला उछलि गेलै ताहि दुआरे हम बुझलियै मैटरके दाबि देलियै ठीक छै इएह बात पर जय मिथिला जय मैथिली।